पोठिया, पोठिया रे बेटा। कथी बोलो बुढ़िया, कैला हल्ला करै छी? रे बेटा रे, खाना खैले कि नहीं? खाना हम खा लेली, पानियो हम पी लेली, आब कोनो काम नहीं हमरा। माय कथी बोलो से पहिने तू बोल, बेसी काहे किच किच नहीं कर, बुझली कि नहीं? रे बेटा रे, कथी रहै छै एना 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 करैत हरदम? सुन, कथी कहै छियौ। बोल बोल बोल, जल्दी बोल, टाइम न है। रे तऽ हम पागल भऽ जाए। सुन बेटा। कथी? बाजार जो न बाजार। रे बेटा रे, कैला भरि दिन रहै छै ओना करैत? पूरा गाँव के लोग सब हमरा उपराग दै हाबे। हैं, नहीं ओना कर न बेटा, कहिया दिमाग होतौ? गांव के लोग एने बोलतो, कोनो सार हमरा खाए लागी नहीं देत, तीती पोपो एनाहिते बोलते रहतो। वैसे तू कोनो मतलब नहीं राख, बुझले? अपन काम कर मात्र। हे, माथा खराब नहीं कर, बाजार जो बाजार। हम नहीं जेबो बाजार, हम जाइ छी खेत, हमर बिगड़ल रहो पेट। ऐ बुढ़िया, बोल बेसी नहीं, कम बोलिए। पेट बिगड़ल हौ? हाँ, पेट बिगड़ल है। तऽ टॉयलेट जो न, टॉयलेट। टॉयलेट में हमरा बैठल नहीं होइया, खेत में जाय के मन करैया। ए बुढ़िया। हे भगवान। एने तू बागवान बागान करते रह। ए या ओ ओ ओ पारा पारा पारा। कहिया ई सुधरतै? कुछ नहीं फुराइया, फेर ई ऊपर आग लग जेतै। हम बुझै छियै एकरा कोन भूत लागल है, एना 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 रही करैत। कोन धामी से देखाओ, कुछ नहीं फुराइया। काम धंधा करै छी, हाथ नहीं पटबैया। भौजी, गोर लगै छी। हँ, ठीके छी। अहाँ सब केना छी? आये भौजी, बिजली वाला लड़का रही देखने, तो बात कहाँ तक ले पहुँचल, कहू ना हमरा। के माय गे, एते दहेज मांगी भौजी? 15 लाख? आये भौजी, एते दहेज हमसब कतऽसँ तिरबै? गरीब दुखिया छियै, एकेटा कमौआ है। आँय, एते तऽ नहि होतै हमरा बुते तीरल। छोड़ि दियौ भौजी, दोसर लड़का ताकू, हम नहि सकबै। राखि दियौ तऽ। भौजी। हँ बौआ, बैठू ने। कथी भेल? बुझाइ छियै अहाँ टेंशनमे। कथी कहू ए बौआ, कोन जुग जमाना चली है, बगैर ढौआ से एगो नहि काम होइ है। कोन काम करैके यऽ अहाँके, से कहू ने। देखियौ ने बौआ, अहीँके लागे छलियै एगो लड़का देखने अपना नैहरामे, बड़ नीक छलियै, लेकिन ओ दहेज 15 लाख रुपैआ मांगी। हम सकबी एते ढुआ दिएमे? ये भौजी, हमरा बियाह शादी लागी कैला अहाँ एते चिंता करै छी, से कहू तऽ? हम अहाँके लागी अखन बलाय भऽ गेली। बौआ, एहन बात नहि है। अहाँ हम अकेला बलाय लागब? अहाँ रहै छी तऽ हमरा नीके लगी है। आ रहि गेलै बेटी धन छी, आइ निकाल तऽ बियाह करही के है ने। अच्छा ठीक है, ई बात सब छोड़ू भौजी। कल 100 रुपया लाओ, हम बाजार दिशा जाइ छी, तरकारी सब नेने आयब ओन्नसँ। जहिया जे नसीब में लिखल होतै से होबे करतै। बात तऽ ठीक है, लेकिन जल्दी चलि आयब। हाँ, सवेरे चलि आयब। सवेरे आयब, जर जुआन छी लड़की। 10 रुपया बेसी कऽ कऽ देब, हमरा पानी पूरी खायके मन करे। जाओ ने, कमे सब्जी लऽ लेब, ओहिने से पानी पूरी खा लेब, जाओ। ठीक है। जल्दी भौजी, चलि कथी आयब। लेब? करेला लेबै कि बैगन? जाओ, अपना पसंद से लऽ लेब। जाइ छी। अच्छा ठीक है, जा, चिकन से जायब आ जल्दी चलि आयब। माय गे, हमरा तऽ मत टेंशन से माथा फाटल जाइ है। केना होतै हमरा बिजली के बियाह? हे भगवान, तू ही देखो एक नजर। परदेश परदेश में मत मैथिली में रप शुरू। चुप भऽ जो, नहीं तऽ पुत तो मुँह आ मुँह भेलो आ थू। कुछ नहीं चाहिए हमरा मात शुरू। जमा यौ। हैयो। कतऽ जाइ छी अहाँ? जाइ छलियै अहाँ से भेंट करऽ, लेकिन अहाँ भेट गेली अतऽ। बोलू। चलू ने कनिका साइडमे, अहाँसँ बातो करैके रहै हमरा। अत नहि कोनो बात, चलू बात करै छी। ऐ, या ओ ओ ऐ या ओ ओ। बैठू ने। कतऽ बैठबै? बैठू, नहि कोनो बात। केना है बाबू से कहू, हाल समाचार? हमर बड़ बढ़िआँ छै तऽ बड़ खरापो छै। कथी भेलै हमर बाबूके जे बाबू हमर टेंशनमे है? हमरा कहू न, की बात है? यौ पठिया, बात ई है कि हमर घर परिवारके आदमी सब नहि हमर शादी कराबऽ चाहे है। नहि कोनो बात, अहाँ निफिकिर भऽ के शादी करू। हे, हम मजाक नहि करै छी, हम सीरियसमे अहाँके कहै छी। हमर घर परिवारके आदमी हमर बियाह करऽ चाहे है, बुझलियै? ताहि लागी हमरा कहू, अहाँ की करबै, केना करबै? हम की करियै से अहीं कहू ने बाबू, ओना कसके नहि बोलू। देखू पठिया, हम अहाँके ई कहऽ चाहै छी, अहाँ हमरासँ शादी कहिया करबै? एना छुप छुप के कहिया तक मिलैत रहबै से कहू तऽ। एना नहि उकताउ बाबू, हमरो तऽ कनि टाइम दू, जाके हम अपन मम्मी से बात करबै तब हम अहाँके कहबै। एगो बात कहू तऽ पोठिया, अहाँ अपन मम्मीसँ पूछि कऽ हमरा कहबै, यदि अहाँके मम्मी कहत बियाह नहि करऽके लागी तऽ अहाँ हमरासँ बियाह नहि करबै? एगो बात सही सही कहू पोठिया, अहाँ अहाँ हमरासँ शादी करबै कि नहि करबै? नहि कोनो बात, हम अहीं से शादी करब, होतै आब नहि फिकिर रहू अहाँ। एगो बात कहू पठिया, अहाँके इहे अदा पर हम फिदा भऽ गेल छी। हमहूँ अहाँसँ बहुते लव करै छी। आ कहली ई बात सब छोड़ू, अहाँ यानी कतऽ अकेले जाइ छली? जाइ छलियै बाबू बाजार सब्जी लाबऽ के लागी। तऽ नहि कोनो बात बाबू, जाउ ने बाजार। ओना बाजारमे के सब्जी सब भऽ जायत खतम तब कथी लेब? नहि, कनिका देर बैसू ने, अहाँ जरे बैसल रहै छी तऽ हमरा बड्ड मन लागैत रहैया। ओ तऽ हमहूँ बुझै छी, अहाँ जरे हमहूँ बैठल रहै छी तऽ मन लगी है। तऽ कल भगाबऽ चाहै छी अहाँ? हम अहाँके भगवान नहि चाहै छी, एहि दुआरे कहै छी कि बाजारमे अभी बहुते भीड़ होतै, तरकारी खतम भऽ जेतै तब कथी लेब? आँय जाउ तरकारी लऽ के आउ, फोन करब हम फेर अहाँसँ मिलब। अच्छा ठीक है, एगो बात कहू? हाँ कहू। अपना दुनू को एगो फोटो घींच लै छियै, आब टाइम मिलतै ने तऽ भाभी से बात करबै। एना करू ने, दोसर दिन अपना दुनू कोई फोटो घीचब अभी। ना हम एगो फोटो घींचै छी, रुकू, टाइम मिला के भाभी से बात करबै अपना दुनू कोई के बियाह के लागी। होतै नहि कोनो बात, घीच लू। रुक, हम भाभी से कहे लागी डराइ छली लेकिन नहि कहली। ई कैला अहाँ डराइत रहै छी? लू घीचू। भऽ गेलै बाबू? हाँ। होतै बाबू, तऽ लू जाउ अहाँ। जाओ। हाँ जाउ। ठीक है। लो बाय बाय बाबू। बाय बाय, फोन करब। होतै, हम अहाँके फोन करब। ठीक है। चिकन से रहब बाजारमे, कोनो चीजके टेंशन नहि लेब, चिकन से रहब अहाँ। आ कहलियै अहाँ सन सन लड़की कते हम पता के रखने छी, अहाँ से आब भेट कैली जाइ छी दोसर से भेट कर। ए ई रजनीकांत के स्टाइल में। गे माई के माई, कोरिबा कहलकै हम तुरन्ते अबै छी, कते टाइम लगा देलकै, कतऽ रहि गेलै, अभी तक नहि एलै हँ। कते काल मे एतै? बोलू हम के छी? बगले कोट फुट्टा देह नहि सम्हरे हा। अहाँ जे ओना धकलबै तऽ गिरबे करतै आदमी की नहि, से पहिने कहू। कोरफुट्टा, तोरा हम कई दिन सिखेने छियौ, तू हमरा लग टिट्टी पोपो नहि बजिहा, ओरिजिनल आवाजमे हमरा लग बात कर। नहि कोनो बात, हम ओरिजिनल बोली बोलै छी। अहाँ केना गे बौआ? अरे कोरफुट्टा, तू बौआ ककरा कहै छियै? अहाँ अपने कहलियै ओरिजिनलमे बोलै लागी, हम बोलै छियै। है अभी से चुपचाप बैठो जा तभी से। नहि कोनो बात, चुपे चापे या बैठबै तऽ के बोलतै? बोलू ने, कैला हमरा अहाँ बोलैली यऽ, कोन काम हब? हमर बात अहाँ गौर से सुनू, बियाह कहिया करबै? नहि कोनो बात, हम अहीँसँ बियाह करब, लेकिन एहिसँ पहिने जाके मम्मीसँ परमिशन लै पड़तै बियाह के लागी। अरे कोरफुटा, लव तू कर छी कि तोर मताई रे? तू मताई से पूछ के बियाह करबिही? आ केकरा से तू लव करै छियै? हम अहीँसँ लव करै छी, लेकिन मम्मीसँ पूछऽ पड़तै। ओते बात हम नहि बुझै छी, चलू परसू खुमन भाई के बियाह कऽ लै छी। बाबू अहाँ 10 दिन खाली रुकू न। हम एक दिन नहि रुकब, ओ 10 दिन कथी है? नहि तऽ हम जाइ छी परसू, अगर नहि भगली नहि तऽ जाकऽ हम घरमे बैस रहब। एना अहाँ नहि पीता, अहाँ जे पीता जाइ छियै तऽ केना होतै से पहिने कहू न। परसू जे नहि एली कोरफुटा तब तोरा हम देखैबू। ए बाबू कनि बैठू न। परसू आयब तब बैठब। केना पिता के चलि गेलै? सबसे बेसी करै छियै एकरे से लव। कहलियै जाइ छी 2-3 गो बात करबै प्यार मोहब्बत वाला, लेकिन ई तऽ छोड़ि के चलि गेलै। ए नहि कोनो बात, आब जाइ छियै दोसर तेसर ल। ए बोलो यो हमर बाबू कते लेट कऽ देलकै, कहलकै तुरन्ते एबै, अभी तक नहि एलै, कहाँ कतौ देखै छियै। ओ या केना है darling, how are you? Ladies सबके इहे बात नहीं हमरा पसंद हो। कैला पिताल सी कहूँ ना बाबू। अहीं सन सन रहती बेईमान आदमी कोटफुट्टा निर्लज्जा कहाँ के। काल्हि हम होटल में बैठल बैठल साँझ भऽ गेलै का, अहाँ अयली का? बाबू काल्हि हम एहि दुआरे नहीं आबि सकलियै कैला कि हम गेलियै मामा गाम, मामा गाम में रहे कनी काम, बुझलियै कि नहीं? आइ ने यहाँ के कोनो बहाना नहीं चल, चलू होटल में मोमो खाइ छी दुनू कोई बैठ के। ठीक है, नहीं कोनो बात, चलब, लेकिन कनी देर अइया बैठू न, हमर मन के बात सुनू न, बैठू न बाबू। कहाँ अयली, बहुत लेट भऽ गेलै, अभी तक ले नहीं अयलै, हमरा तऽ टेंशन होइ है। ए पत्रिका बौआ छियै, आउ ने बैठू ने। नहीं कोनो बात है भौजी, अहीं से भेंट करे लागी एली ग। अरे बौआ बहुत दिन के बाद एलियै घरे, कहू ने कोन बात हवा? आ पढ़ाई लिखाई पूरा भऽ गेल? लास्ट एग्जाम तऽ बाकी है भौजी। अरे बौआ एना कुहरि कुहरि के बोलै छी, कुछो होइ है की? ये भौजी हम ठीक छी, सुति के उठल नहीं छी ताहि दुआरे एहन बुझाइ छी। आ बिजली कतऽ है? बैठू ने बौआ, बिजली बौआ बाजार गेलै, अबैत होतै। आ कथी खाली पढ़ाइए लिखाई करबै कि बियाहो शादी करबै? करबै की करबै, तहूँ के भोज खियाब नहि। अरे बौआ एना नहीं भौजी ओहन बात नहीं है। ये बौआ एना शरमाइ छियै, हमरा तऽ डाँट मारी अहाँ पा। कोनो लड़का उड़का पसंद हबा कहू ना भौजी, एतऽ ठीक है एते शरमाइ छी। अहाँ कहै छी ने तऽ देखा दै छी। देखा ये बौआ, देखा दै छियै। यही कॉलेजे ने के हबा? देखा दै छी, हैया देखियौ। गे my गे my गे my गे my, जे कैला हंसै छियै? ये अहाँ तऽ कहले कॉलेज ने के, ई तऽ पटिया बौना। गे my गे माय, ये यहाँ के बौना पसंद आयल के दिया के हे हमरा लबर के बौना तू नहीं कहू। ये बौआ बहुत नीक हवा, शादी कर लेब दुनू कोई खुश रहब, जोड़ियो नीक लागत। करबे करबे कि ए चलि एलै पत्रिका भौजी लो। हाँ रुको हम घर में ढकब। घूमै ला अभी जस्ट हम बाजार से आबिते छी, गोर दुखा गेलै ग, गोरे गोरे गेल छली दोस्त। तुरंते चलि आयब घूम के, चलू ना। जा भौजी घूम। नहीं जाओ अभी थाकल होय, जाओ ना बुआ एते ई कनी काल्हि खुना आबि घूमै लागी। तऽ आयब तुरंते आयब। होते जा बैठू ने। ये बुआ अहाँके एगो बात कहै छी। ये कथी है भौजी? ये बौआ ये अहाँके एगो बात कहते हंसते तऽ अहूँ पागल भऽ जेबी गे माय गे माय। कोन बात ये भौजी जे हम सुनबै तऽ पागले भऽ जेबै? ये बौआ उ पत्रिका नहीं है, देखै छी कते सुंदर है, देखू सुनू में आ पढ़ू में तेज है। आ एगो बौना जोरे प्रेम करी गे माय गे माय, एकरा आगू में ई बौना एतना बक लगतै। बौना? आ ये भौजी कोन बौना दिया कहै छियै अहाँ? ये गाम वाली के बेटा पठिया। नहि भौजी अहाँ झूठ बाजै छियै। एगो बात कहू तऽ हमर दोस्त रहै छै तऽ बाहर आ पठिया तऽ गामे घरमे रहै छै, तऽ एक दोसर से केना प्रेम भऽ जेतै आ बियाह करतै? ये बौआ हम झूठ बजबै? ई पत्रिका हमरा फोटो देखा देलकिया, कहलकै एकरा जोड़ा बियाह करबे हम। हम तऽ देखती के। अच्छा ठीक है भौजी हम आबै छी। के माय के माय, ये कतऽ जाइ छी ये? के माय के माय, एकरा कथी भऽ गेलै? गे दैया गे दैया गे, अपना पठिया बेटा के जे बियाह करबै गे दैया गे, भरि गाँव में जे नहीं होतै कने से भोज करबै आ नाचबै डीजे पर, एना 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 नाचबै। गोर लागै छै सासु। सासू माँ गे? कतऽ के सासू माँ आ के छै तू? अहाँ नहि चिन्है छियै मम्मी जी? हम अहाँके पुतहु गुलाबो। गे दैया गे, आई गया गे, केना के तू पुतहु भऽ गेलै गे? अहाँ बेटा से हम लव करै छी तब आयल छी हम अहाँके घरे। पठिया यो पठिया, कथी भेल गे बौआ? काम है का है? आ गया तोरा कोन काम हो पठिया सँ? हमरा नहीं कहि सकै छै, सुर सुर आइले घर में ढुकै छै। काम है तब ना आयल छी, बिना काम के के आवे? हमरा पठिया से जरूरी बात करे के, अभी बात करे के। बोला दू कहाँ है? ई बोलो दू कहाँ है? अंगना में कथी के हल्ला होय गए? जा ई कला चुननी ओढ़ के बैठल है। चुंदरी ओढ़ के बैठल छै, तोरा एतबो दिमाग ना हो? हम अपना पठिया घर वाला के इंतजार करे छियै। ए गुलाबो मुंह सम्हार के बात, बुझली कि नहीं? पठिया से प्रेम हम करे छी त बियाहो हम ही करबे ना। चुपचाप आके कुर्सी पर बैस रहल छी महारानी लेखा, चुपचाप निकल जैसा। हे बिजली मुंह सम्हार के बात, दोस्त साथे कथी माथा पर चढ़ जेबा? पठिया से हम लव करै छी, हम बियाह करबै। आई गे, तू सब दोस्त छी त जे से मजाक करबी, ई मजाक हमरा से बिल्कुल नहीं करिहे तू सब। क्या मजाक करे है? कोनो मजाक उजाक नहीं करे छो, हम सीरियस कहे छो। पटिया से प्यार हम करे छो, बुझली? आइ घर के पुतौआ हम बनबे, तू सब ने चुपचाप एतऽ से निकल। गे तू दुनू एते नहीं उधियो, सासू माँ हमरा पसंद करते। कि हमरा पसंद करते हमर सासू माँ? नहीं, हमरा पसंद करते। ये सासू माँ सुनो। के दैया। सासू माँ, ये माँ गे हट गे दोचिया ई सब। पहले हमर बात सुन लियो माँ, सुन। हम अहाँ बेटा से बहुते प्रेम करै छी, अहाँके हम सब दिना सेवा करब। ये बेटा घरे में नहीं है आ तीन तीन गो पुतहु कतऽ नहीं कतऽ से चलि अइला। ये माँ, अहाँ छी ने घर में सबसे बड़का, तऽ अहीं छियै, घर के गार्जियन अहीं छियै। अच्छा। अहीं सेलेक्ट करू ने कोन पुतौआ के अहाँ सेलेक्ट करबै, लेकिन हम अहाँके बुढ़ास काल तक सेवा करब ये माय, सब दिना सुख में राखब ये माय। मधेश प्रदेश नंबर 2। गे कोका गे दैया गे कता सबूत मानुष देवा लाई गे कोकिया तोरी देला काई रे ओ भाई कमाल। What is this? What is this? दोचिया ई सब चुप चुप चुप, तू सब बजै छै रे रे, तू केकरा से प्रेम करै छै? देखी तऽ नांगो तऽ कहियो ना अपना मम्मी के। तू जो तू जो ना कहियो ना, कहियो ना, हम अहाँ से बहुते प्रेम करै छी, सुन ना। हमरा से बहुत ये हम अहाँ से बहुत प्रेम हे, हे, हे। अच्छा देख रहा। छोड़ नहीं आते। ये पर कैसी कैसी यहाँ सब कैसी दोसर के घर में अकेले करो। रुको ना। ओ, ये मार। ये क्या सब ये सब के? क्या क्या ना गेलै? हे, तो चीनी छी हम। हे, अस्थिर रहू त। ए बेटा। कते बेलु माई? रे ई तीनू आबि कऽ कहै बालू सासू माँ सासू माँ प्रेम करै छी बालू यहाँ बेटा सँ। पर अरे पोठिया। Yes, bro. हैं? बता देब कि ना हमरा भाई से तू सब प्रेम करते कभी। रे पोठिया रे, कते बेले रे, कते बेले प्रेम करै छी। मारबो सब ताले कभी हम। या तो या दोचियो ही सब या तो या। एस ब्रो भैया, हम प्रेम करै छलियै तीनू से, तोहर क्रिया खा के कहै छियो साचो, लेकिन बियाह नहीं करबो केकरो से। सर सर, यह शिक्षा तोरा देली रे सर? तोरा दिया हमरा बहर गांव के लोग रहे फोन करके कही कि तोहर भाई रैपर हो गेल हे, टिटी पॉपर है चबत, आ तू साला यहाँ रैपर के साथ साथ लड़कियों सब पटा में बस बहस के जमा गए। दादा यो। एकरा से बहुते प्रेम करै छी, सब हाय! मारे चला को ये अपना कौन सी नहीं, हम पटिया से बियाह करबै तबे जेबै, घर के पुतहु बनबै हमी। अच्छा, तोरा तोरा की हो? हम बियाह करबै पटिया से तब जेबै हम। आ तोरा? हम पटिया से बहुते प्रेम करै छलियै, ओ कहै छलै हम बियाह करबी तब जेबै। अगे हमर भाई आदमी है कि सलाई जब बैस मेरी बड़ी रहते। से हमरा भाई से पूछियो ना कल प्रेम केलक। सुनो, हमरा भाई के बियाह हो गेल है, बुझलिए? से बात जानकारी हब? बियाह भ गेलै? आई भेली ओकर बियाह 2 साल हो चुकी। आई के माई, ये कौन कौन नाटक रहे छे घर में लगा के रख ले तू, रस्ता नहीं आता। आ ब्रो। तोरा इहे कर ढौआ पठाबै छियो मुआ से। ब्रो। एकरा एकरा हमरा यार की चल भाई, न मारी न मारी न मारी के तू न ध्यान दै छियै छोरा पर तब एना बिगड़ गेल। ध्यान न दे बाबू, सोना कई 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 का रखनी छी एकरा, आ तब यो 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 करैत रही बन के। अयो माँ, what is fitting fitting? तोरा हम ये मार, यार हम न मारी। तोरा के माई रे, हम छड़ा देबू तोरा माई से। आइ के बाद चलै एहन काम करबी तू? नो ब्रो नो। कहियो। लब लब लिया नो। गे माई, एकरा हम अपने जोरे लेके चलि जाइ छी चंडीगढ़, बुझले? वही ने काम कर तू हमरा जोरे। आ एकरा ई कोरही फूटल हो से वाला याद है एकरा छोरा। केना रहै छी करैत गाँव मेरे? नो है रैप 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 आ शिक्षक को प्यार चल सर अब चंडीगढ़ में करिए हमरा चल नहीं जब चंडीगढ़ तो चल पहले घर में चलता ओके चल गे कोन काल।